आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख। कतऽ गेलखिन से नहि जाने, एखन तक नहि एलखिन। हमरा आइ कए दिनसँ मोन होइए जे माछ खाइके, लेकिन एलियै। की करैत रहै छियै हैं? अखन जे झाड़ू लगबै छियै कनि। लौ, खाय लए भेल? लौ दिअ, कनि हटिया दिस जायब। लौ। खाय लए तऽ नहि बनेलियै हँ। किया? एहि दुआरे जे सब दिना हमरा तरकारी रोटी खाइत खाइत जे छै से मोन अथी भऽ गेल, दालि भात तरकारी तरुआ भुजुआ। आइ हमरा माछ खायके बड्ड मोन हो रहल यऽ आ हो रहल यऽ 2-3 दिनसँ, लेकिन अहाँके हम खोलि कऽ नहि बताबै छलहुँ। हमरा एकटा कहू, एक सप्ताहमे कए दिन माछ मांस अहाँ खेबै से हमरा एके बेर अहाँ कहि दिअ। कम से कम 4 दिन। 4 दिन? हँ, किया तऽ नैहरामे आइ कए दिन भेलै? कए 3-4 दिन पहिने मंगा देने छलहुँ ने? हँ, तऽ माउस 4 दिन भऽ माउस मंगा देने छलहुँ ने? माउस नहि मंगा देलियै, माछ तऽ 8 दिन भऽ गेलै खेला ने। हमरा नैहरामे जे छै से बुझियौ कि सप्ताहमे तरकारी 2 दिन बनै छलै आ सब दिन आइ भऽ गेलै माछ मछली, आइ आइ जे छै से माउस भऽ गेलै, मुर्गा भऽ गेलै, तऽ आइ अंडा भऽ गेलै। एहिना जे छै से हमसब खाइ छलियै। खायल जे छै। अहाँके नैहरमे की की खाइए लोक से हम नहि देखने छी, हम नहि देखने छियै की। जानू ने सब बात। छोड़ू ने। चुप। कते दबारै छियै अहाँ? कते दबारै लगै छै जेना पड़ोसी जखन ने। मन हुए कहियो मुर्गा आनि दिअ, माछ आनि दिअ, माउस आनि दिअ, नैहरके नहि तारीफ आनि देबै करै माछ छै। तऽ जाउ, हमरा बुते कुछो नहि होयत कहिना, नहि भनसा करब नहि कुछो। जाउ, जखनी कुछो कहै छियै तखनी एहिना अहाँ करऽ लगै छियै। लोक ससुरारिमे कोनो ये होइ छै तऽ रुपैआ लोक लगै छै ने माछमे। अये रुपैआ बचा कऽ राखू ने। आँय, यौ। माछ नहि खेबै? आँय, खाउ, हम ई नहि कहै छी यौ अहाँ नहि केना खाउ। हमही खा लै छी कि पहिला जे छै देखै छियै, पहिला घानी फ्राइ कऽ कऽ निकालै छियै तऽ अहीँ खाइ छियै ने, आ ओहिके बाद झुरियाइ छै तब हम खाइ छी। लेकिन अहूँ खाइ छियै, हमहूँ खाइ छियै। लोक पत्नीके लेल तऽ की की नहि करै छै, रुपैआ देखऽ लगै छै। हँ हँ जथा बेच कऽ लोक बाप खिया रे खिया दै छै। हँ, जथा बेच कऽ पत्नी के डिमांड पूरा कऽ दै छै। आइये की घर के हैसियत सेहो देखियौ। रुपैआ लगै छै माछ मांस मंगबऽ मे, खर्चा लगै छै, तेल लगै छै, मसाला लगै छै। अहाँके हर 4 दिन पर कहियो अंडा चाही, माछ चाही, मुर्गा चाही, कतऽसँ हम पूरा करबै? खाना लाउ। एक काम करू ने तऽ खाना लाउ, हम आनि देब। हम आइ नहि, नहि परसू आनि देब। नहि, परसू नहि खायब हम, खाना नहि बनू। एक काम करू ने, अगर अहाँके दिक्कत बुझाइए, पाइ नहि यऽ तऽ 4 दिन लए हमरा नैहरा जाय दिअ। बेल लिअ, मतलब बढ़िया जिलेबी जकाँ एना एना के घुमा नहि, नहि, कऽ। ओतऽ- हँ, आ बीच मे आनि कऽ वएह जे माछ खाइ जाइ जेबै। हँ, हमरा बड्ड जे छै से मोन होइए माछ खाइके, आ नहि तऽ हमरा आनि दिअ तब हम नैहरा नहि जायब। तंग तबाह भेल छी हम तोरासँ, बुझली ने गे? तंग तबाह भेल छी। पाइ कतऽ कतऽसँ अनै छियै से तऽ नहि ख्याल नहि छौ। पाइ पाइ के लगै छै ना मक्खी गाय से घी निकालैत रहै छै, बाते नहि समझैत रहै छै। हे गे गे, एम्हर आ, एम्हर आ, गे चल बाहर। की? सुन, माछ तोरा हम आनि देबो। हाँ। तू पहिने हमरा नीक जकाँ भोजन बना कऽ खिया दे, हम दलान पर बैसल छियौ। हाँ। आ तकरा बाद जे छै ने हम माछ आनि देबो। तऽ एक काम करू ने। हाँ। जाबे अहाँ लए हम कुछ नाश्ता खाना छटगर चटर पटर बना रहल छी, ताबे अहाँ फट सना पेठिया से मछली लऽ कऽ आउ, आ कनि मसल्लो, हम लहसुन प्याज आर जते छै अथी तोरी। बुझि गेलियौ हम तोरा, बिना थुरने तू बात नहि बुझबिही गे। तोरा हम समझा के कहै छौ ने कि माछे खायके छौ ने, खिया देबो। एक बेर कहलहुँ हमरा माछ नहि आनि कऽ देबै तऽ हम किछु नहि करब, नहि अहाँके खाय लए देब। माछ आनऽ पड़त, आनऽ पड़त, जाउ। हे भगवान, जो कोन कुकर्म केने छलहुँ जे कनिया हमरा माथमे बसा गेल, कपारमे सटि गेल। एना जे एकर डिमांड हम पूरा करैत रहबै, नहि बना खाना। आइ भेटै छै ने तऽ देखा दै छियै। यौ यौ। जा, की भेल? कथी हाथ? बाबू कतऽ रहै है? बाबू तऽ रहै अपन जहाँ तहाँ रहै, की बात? जहाँ तहाँ रहै छै आ काम भाय करे है। कतऽ? घर पर रहै है। आ भाय कतऽ यऽ? आ भाय तऽ घरे पर है, लेकिन ओकरा से हमरा माने मतलब नहीं। की भेलै से? माने मतलब नहि छै? अहूँ रहियै ने पैसा दिबै मे, से कहू पहिले। 1 लाख रुपैआ जे लेने रहै बियाह मे से याद है? तऽ देखियौ, ओहि समय मिलत रहै, बुझलियै? हाँ। हमर भैया के जे बियाह भेल रहे, हाँ। तऽ हमर भैया कहलकै हम सधायब, आ देखियौ एहन भेलै हन कि 2-4 महीना में झगड़ा लड़ाई कऽ लेलकै, भिन्न भऽ गेल भैया, बुझलियै? तऽ तऽ हमरा भैया से नहीं माने मतलब हम अकेले छियै भैया अकेले हमर बाबुओ अकेले है एगो बुझलियै एगो चीज सुनू अहाँ अपने भिन्न भेलियै कि कोई भिन्न भेलियै ओकर माने मतलब जकर कर्जा लेलियै से तऽ अहीं के सबके जानत ना हमरा अहीं के किया जानत किया ना जे जानत? कर्जा लेलक तकरा कहबै हमर बाबू लेलक हमरा बाबू के सुनू कहियो ना, बाबू छै साइन अहूँ केने छियै कागज में अहाँ देखबै जाके अरे अहाँके बा, झूठ बुझाइ हम गवाह में साइन केने छी से मालूम है ना साइन केने छी गवाह में नहीं साइन हम केने छी छियै। गवाह कि बुझलियै? हाँ कर्जा देलियै हम कहाँ कहै छी नहि देलियै बुझलियै नहि देलियै तऽ हमर दिएबै ने बाप भाई पैसा। के मतलब कि हम दऽ दू कर्जा तऽ अहाँ नहि देबै तऽ के देतै गवाह ना, देतै तऽ हम भाइये साफे नहि दऽ से- सकै छी। भाइ से अहाँ दिएबै ने लोक हम नहि जानी भिन भिन आयल भेलियै बाबू अहाँ के छी भाय अहाँ के छी आखिर रिश्तो कटि गेलै एहिमे से से पहिले रिश्ता कहू ना। भाई भैयारी हेबे है तऽ तब? लेकिन हमरा माने मतलब रहे पैसा अहाँ के लैके है तऽ हाँ। हमरा बाबू लंग जाओ हमरा भाई लंग जाओ आ हमरा ओहिके बारे में नहीं टोकू बुझलियै कि अहाँ नहीं सुनू अहाँ कहियौ गप बुझलियै हम किया कहबै? हमरा टोके चाली नहि है। हम किया कहबै? किया ने टोका चाली है हम फालतू अहूँ फेर के- झगड़ा अहूँ के करबै ओतऽ की? राखब हम किया झगड़ा करायब अहाँ के से कहू ना राखे के पहिले। मामला में रहब हम राखे के कर्जा मामला लेना है तो हम में। दिया देब बुझलियै लेकिन हमरा लग जाए तऽ भाषण नहि करू जाके जाके क्या ना भाषण करब किया हमरा लग लाइन जाबे? के रहे, हमरा लग जा- 75 बेर अबियै दरवाजा पर 75 बेर अबियै। और बाबू जाइ छल, बुझलियै? बैंक में लिंक फेल भऽ गेल रहै तहन अहाँके एटीएम से पैसा निकाल के देलहुँ अखन अहाँ भाषण एटीएम से करै छियै दिया ने? चाहे क्रेडिट कार्ड से दिया क्रेडिट से हमरा कार्ड कोन से मतलब दियौ, भाषण करे है खाली ले बेर में कोई नहीं देना दे गेला भड़का वाला आ भीड़ भऽ गेलखिन बाबू एना भऽ गेलै और की? हम भैया यार एना कहबै? भऽ गेलै आ भीड़ भऽ गेलै तऽ हम कहाँ से दियै? भीड़ भऽ गेलै हम आँय? जहाँ से तू तहाँ से हम नहि जायब, जाउ अपन झगड़ा करू ककरो, आँय? अहूँ के आज कि ना खेत पथार लिख आ मरुआ रोटी रेहू माछ आ कचरी गमकै ओहि अङ्गना आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख कक्का बाप रे बाप ई रेहू मछली कतऽ लदै छह हो जिंदे लगे बंसी में मारल हन है कनिकबो जे छै से तोरा लाज विचार नहि होइ छौ आँय लोक माछ लऽ कऽ जाइ छै तऽ नजर लगानाइ जरूरी छै नजर नहि लगाबै छै देखिए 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 देख हट, हट, देख सुन ना दूटा मछली की करबा दुइए प्राणी छै एहिमे से एकटा हमरा दऽ दे ने रे 300 रुपैए किलो खरीदलियै यऽ बंसीमे नहि मारलियै ओ बुझली ना? खरीदलह हँ हाँ। हाँ तऽ हम तोरा दऽ दै छियै 150 रुपैआ एगो एहिमे से निकालि कऽ हमरा दऽ दे एगो निकालि कऽ हमरा दऽ दे ने हाथमे कोइ फूटल छौ हैं हाथमे कोइ फूटल छौ पैरमे लखवा मार हमरा किया कोर फूटल हमरा किया लखवा मारत दोनो बाजार हमरा किया कोरी फूटल हैं हमरा किया लखवा मारत हँ मछली मांग देलियै तऽ जेना बुझा कोरी फूटि जेतै लखवा मारि देतै कहै नहि हियै रे तऽ तोहर तऽ आदत छौ तऽ फ्री मे नहि। मांगै छै पाइप दै छै ए, ना पाइ दै छै बड़का पाइ वाला भेला हा पाइ हैं? नहि दाना भोग नहि होता देखिए कचबी भऽ जेता पेट खराब भऽ जेता भोग नहि होता तऽ देखिए हाँ। सड़ि जेता बिलाइ खा जेता कहलकै जे कौआ सर अपने बेंग मारै छै कौआ सर अपने हैं? बेंग मरै है सार सब दिन जे छै से देखिए एकरा काज। दुनू हाँ। दुनू प्राणी के अरे पैसा हमरा नहि। एकटा बात कह तोरा पूरा खानदान के एतबे आदत छौ कथी एतबे आदत है? अगलो बगल में तोरा घर के अगल बगल में बनै छौ खाली सेंट हेबाक चाही जे माछ के गमक हाँ बाटी लए कऽ पहुँच जाइ छी मंगै लए बाटी लऽ के नहि पहुँचै छियै फ्री में तोरा से पाइ दऽ के लै छियै पाइ पाइ दऽ- बुझला ने बुझलियै पाइ दऽ कऽ लै छै हाँ, दऽ दे ने, एकटा दऽ दे। तऽ चलि जो बाजार ठीक अब अपना कनिया ठीक है तू लऽ जा लेकिन तोरा भोग नहि होय देबा भोग नहि होय देबा तऽ एक बात याद रख ला पछता नहि पेट झर्री पकड़ लेता जा, हेगते जा। हेगते प्राण जेता तोरा कहलकै हेगते हेगते परान जाइ हिनका माछ दऽ दियौ आँय कनिया हमरा कहलक तऽ गेलहुँ आ दूटा पीस देखलियै बाप रे बाप ई माछ पर तऽ मारि भऽ गेल छलै हमरा दिअ तऽ हमरा दिअ 250 के माछ 300मे देलक हिनका दऽ दै छियनि भोग नहि होइ छै कतऽ जाइ छी भौजी कलुआ भैया की ए की कहू हमरा पता चलल कि घंटी काका मछली अनलखन खरीद के ओहो रेहू ओते गो गो बुझलियै हाँ ओकरे खोजै छी कि काका भेटती ते कते दूगो पीस हमरो देता रहे कए दिन भऽ गेलै खेला बुझलियै इम्हर कतऽ जाइ छी अरे ढूंढि रहल छियै ओकरा अगना हम नहि ने जाय नहि ने कहलियै, हुनकर काका घर तऽ भेटती ते उम्हरे ने छी तऽ। हाँ तऽ अन्ही के सुनै मे आयल हन कि माछ धऽ के हाँ। अन्ही कतौ बुझाइ गेलै हन ओ तऽ ओकरे खोजै छै मिल जेतै तऽ खा लेबै खूब खाइ छी लेकिन बुढ़बा बुढ़िया की ए कहाँ जे जे कहै से से खरीद के दै है ओहि दिन हाँ। 6 गो परेबा की दुनिया ने ले रहा अब बताओ आंगना के फटक में ताला लगे आ देखियो हमरा पता नहि छलै ने तऽ ओहो दिन मांगि लितियै हमहूँ गेल रही कटोरा लऽ के छोटका छौड़ा लऽ के लेकिन फटक में ताला लागल रहे हाँ। भीतरे से जा दियौ कोनो बात नहि छै जाउ खोजियौ ग खोजै छियै ठीक। भेट गेलै तऽ ठीक। मांगि लेबै एकरा से पहिने हम चल जाइ छियै, दुइयोटा बुटी तऽ भेटतै। अब माछ जा जा गलती कहा गेलै। मरुआ रोटी आ रहू माछ आ कचरी गम कही ओहि अंगना, ओ ओहि अंगना भाई, ओहि अंगना, ओहि अंगना, ओहि अंगना, ओहि अंगना। खसुआ तऽ मलार गाबै छै, हमर कहना मानबे नहि करतै, मलार गीत गाबैत आबै छै। अपना शौख रखै छै तऽ हटिया पेठिया जाकऽ जे मन छै रङ्ग बिरङ्गके चीज खा लै छै। आ हमरा जे मन भेलै माछ लए तऽ तैरामे नहि होइ छै। भीख मंगा है सब दिना रहलै एकर। हगै हम नहि सुनब अहाँके सुन ना। बात। हमे नहि सुनै छी। मलाह सब बियाह करा दियौ गै, सुन ना गै। बियाह करे के रहते रहे तऽ हम अहाँके बज्जर नहीं खसै लए नहीं, देब। हमरा छोड़ि दही आ मलहबे सब बियाह कऽ ले, बुझली ना? सब दिन माछ में डूबे नहीं रहतो। हाँ, बुझली ना? एक रत्ती माछ के खातिर जे छै से आब हमरा करियोगा नहि जे माछ वाला सब बियाह करगो। अच्छा खाना बोले के बनेली सुना। बज्जर खसते हम नहीं बना सकै छी खाना, एक बेर कहलहुँ अपन अहाँ बना कऽ खाओ गो। सब पेट ये पेट माछ में खेबे करबी। कारण कछली हम हिनका कऽ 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 दियर सुन कऽ ना, कऽ गै, खाइ ले। गै, कनि गे मुँहो देखऽ दे ना। हम नहि देखऽ देब। आब हम ये अहाँके जे छै से नहि हम मुँह हम माछ ने आब मन खुश भेल। हँ। आँय? कते नीक छी हमर घरवला। एहि माछ ला जे छै से मारि भऽ गेल, बुझलियै? अच्छा, हँ। हँ। गे माय, गे माय। एकदम जखन लेलियै ने जिन्दे माछ छलैया, सब कहै छलै हमरा दऽ दिअ। कै हमरा किलो दऽ यऽ? कै किलो है? हँ। 1.5 2 किलो छै। दाइ गे दाइ। हँ। तऽ हम राति से दिन तक जे छै से कचैर कऽ खेबै। एकरा बढ़िया जकाँ माछ बनायब, बुझलियै? आ कने करू कऽ बनायब। हँ, थोड़े एकरा फ्राई कऽ कऽ थोड़े सुखल निकालि लेबै आ हँ। थोड़े में जल दऽ देबै, बढ़िआँ से करू कऽ ये कऽ। रास्ता में कते गोरे कहै छलै हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ दिअ। हँ, ओ जानै गाम के मंगला नहि अछि, हँ। तकरा संगे झंझटो कहै छलै एकटा पीस हमरा दए ने दऽ। ठीक छै। एकटा तऽ पीस नहि देलियै हम। कहलहुँ मारिते झगड़ा भेल ओकरा कहलहुँ आब संगे। अहाँ चैन रहू, हम झट सना मसाला पीस हँ। कऽ पट सना बना एकदम लै छी। लेकिन एकटा बात। कथी? एकटा अथी बना लिअ। कथी? हँ, जे महीना में कै दिन माछ माउस खायब, बुझलियै? देखियौ हमहूँ हमरा जे कबरा छै से कमाइत महीना कमाइत मे- जे छै ने एकदम से रग टूटि जाइया। महीना में मात्र हमरा ज्यादा नहीं 5 दिन तरकारी आनि देब आ बस वही दालि तरकारी, आ ओहिके बाद बाकी दिन 25 दिन हमरा माछ अच्छा, बनाउ। मछली बनाउ, ताबे जे छै ने हमहूँ कनि घूम फिर कऽ अबै छी। ठीक छै, जा। बनाउ। माय गे माय, अगर एहना जे छै से नहि हम टंटा करिते रहे तऽ हमर घरवाला माछ नहि आनि कऽ देते रहे, ताहि दुआरे रुसलियै तऽ तुरंत आनि कऽ झट सना बना ले। गाछ कटै लए जन गेलै, एकरा की छै बेचारा उठाइयो कऽ चलि जेतै। की भेल यौ? सुनू, एकटा बात कहै छी। की है? हमर गाछ काटै लए जन गेल छै, कहू जल्दी। अरे गाछ तऽ कटाइते होते जन गेल हेतै। सबटा उठा कऽ लऽ जेतै। कहली कि घंटी बुढ़वा दूटा मछली लऽ जाइ छलै, बुझलियै? अच्छा। आ से ओकरा से मंगलियै हन तऽ हँ। बुढ़वा हमरा नहि देलकै हन। आँय? की कहलक है जे नहि जिंदा देब? मछली छलै रहू एते टाटा दूटा छलै रखने तऽ। हँ। जिंदा मछली तऽ देखै छियै गाँव घरमे तऽ अबै नहि है। नहि। बर्फ वाला मछली सब लऽ लऽ के आबै तऽ बर्फ वाला मछली हम खाइ नहि छी। हँ। आ से शौक से कहलियै कि सुनू एकटा दऽ दे, 150 रुपैआ हम तोरा दऽ देबऽ, 300 मे लेला हन तऽ। तऽ सुनू ने एगो चीज, मछली मांगलियै हन तऽ बुढ़बा तऽ लऽ जेतै अपना लए, तऽ ई नहि कहलियै जे सब्जी जे बनेबऽ ने तऽ ओहिमे से हमरा दिहऽ लऽ कऽ। ए तते जोर से डटलक दबालक कि अगना के जेतै। देखियौ, अगना के जेतै से बुझियौ हमरा लीलो भऽ गेल, मुँह के बात मुँह में जी से हर हर पानि चुए छल माछ ई के देख बुढ़वा के। जे है से जरल धोछ है, बुझलियै? उहे ने, आ बुढ़वा कहीं एको हमरा रत्ती हिक लागि दोसर जाय, के सुगारत आँय? नहि जनै छै, बुझलियै? देखबै माछो ने बुढ़वा के पचतै। पचतै से के हम अहाँ कहि देलियै बुझलियै? भोग नहि होतै, हम कहि पेट देलियै हन। झड़तै बुढ़वा के। भोग बुढ़वा नहि छेबे करे होतै, बुझियौ ओहने। तऽ हमरा हिक लागि गेल, कहीं हम मरि जायब, कहीं कुछो भऽ जाय। कैला मरि जायब? केहन बा माछ ला मरि जायब? जाउ अपने बाजार में खरीद लेब आ खा लेब। बाजार में एहन बुझलियै? मछली जिंदा नहि ने रहै। तऽ आब की करबै? नहि देतै तऽ लेकिन ओकर बुढ़ चीज छलै बुढ़वा के हम से भोग कहू नहि होय देबै, देखबै बुढ़वा भोग नहि के होय तऽ- देबै। सुनू ने, बुढ़वा आइ जे लोक नीक लोक रहितै तऽ कहितै बुआ रौ, ई तोरा नहि देबौ लऽ कऽ, तऽ चल हमरा घरे हँ। बनतै ने सब्जी तऽ एहिमे बनतै से तऽ दूटा खा लिहे। पीस, दूटा पीस तू लऽ लिहे आ अपने घरे खा दूटा लिहे। नहि, एकोटा हमरा दऽ आँय? दितै, ओहिमे रस दऽ ओएह दितै, ने, बस खा ककर लेती। मोन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, से कहू पहिले। अच्छा, कोई आँय? बात नहीं है, अगर बुढ़वा भेटत तऽ ओकरा कहबै। कहबे बुझलियै? करबै कि जरल धोच बुढ़वा हाँ। छै, एहि दुआरे कोई घर अंगना नहि जाइ छै, बुझलियै? कहलकै राहरि सबसँ बाहर से छियै ओ दुनू प्राणी। हाँ, ये बुझलियै? है दुनू तीन की मक्खी कहै छी? मक्खी चूस है कना आदमी। बुढ़वा बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै बुढ़वा, कहाँ से लोकके देतै कोनो चीज लऽ कऽ? तऽ जरल धोच बनै छै तऽ की करबै से कहू? आदमीके जेहने मोन तेहने फल होइ छै बौआ। चलू हटाउ। बुझलियै? भेटत बुढ़वा तऽ उहे कहबै, कनिये कहबै बात कहै बुढ़वा छै। के, केना नहि ठीक कहबै से कहू जे माछ बड़का भारी चीज भेलै या। आइया घंटी का काका हो। बाप रे, 2-3 घंटा से तोरा हम खोज रहल छियै, एहि चक्कर लगेलियै हन कए बेर, एको बेर नहि मिलला, लेकिन देख हमरा? हाँ हो। कोन एहन काज रौ? काज कुछो नहि है, एगो बात छलै की मालूम है? कह न, कह न। सुनै मे एलै हन तू मछली लऽ के एलक हन, तऽ 2-3 पीस दिहऽ, कनि हमहूँ खा लेबै, बुझलक? देखा मुँह घकचि गेला हमरा बेरमे। केना कहै छी बौआ, मुर्गा आनलही, एगो टेंगरी दिहे, दै छलियै कि नहि? की भेल हँ? हेरो हमरा एकटा चीज बता, एहिसँ नीक छौ जे बाटी लऽ ले आ बाजारमे चलि जो, होटल सब छै ने माछवला, तऽ ताहिठाम जे छै से बाटी लऽ कऽ रहबी तऽ लोक खेने पीने रहै ओ छै ने, मतलब हम तऽ भीख से देतौ। भीख मांगूगा वह भीख, मतलब ई नहि, कहले नहि, तऽ भीख मांगै हम छी। हँ एक दिन तोरा ओहिठामसँ मात्र एक दिन गेल छलियौ हँ, तऽ एकटा पीस हमरा देने छलै हैं? तऽ देलियै ने, एना तऽ नहि कहलियै बाटी लऽ के तकरा भीख मांगा। बादसँ, तकरा बादसँ हम तोरा एहिठाम झाँकियो पाड़ै लए जाइ छियौ। ओ तऽ जेबे नहि कर सकतौ। हँ, तऽ जहिया मुर्गा बनतै ने तहिया एकटा दऽ कऽ हम जे छै से ओ फाँक छोड़ा लेब। आँय? ओ मतलब मुर्गा के बदला मुर्गा दऽ, मछली नहि दऽ सकै छ नहि? आँय? बुझै बड़ा अनूठा छै? भऽ गेलै मछली। बुझै हौ। छी माछ केना दै छै? आ केना दै? केना दै छै? केना? 150 रुपैआ है। ए, 150 रुपैआ वाला माछ हम खाइ छी। हाँ, तऽ तोरा हे। 2000 वाला माछ हौ। 300 रुपैए किलो वाला माछ लेलियै, ओ, 300 तऽ रुपैए बड़ा किलो। अनूठा भऽ गेलै, 300 रुपैआ तऽ आइ नहि मांग चाहि कऽ खाय वाला तऽ छोड़ि दही ई सब, हे? बुझली ना? मांग चाही ने, कनि मन भऽ गेल तें कहलियै, बुझल है? बड़ माछ वाला छ तऽ रख, मन, भोगो नहि हाँ। होता माछ। हम तऽ दुआ भोग करै छी नहि। कि माछ के ने बिलाइ खा ल, हाँ। बुझलक? बिलाइ खा लेतै। हाँ। हैं? काटि खाइते रहि जइहा। काटि खुटि कऽ बना देलियै, बुझली ना? आर जेबै कहै जाइ छै। जेबै एहिठाम तऽ आ घटाघट घटाघट मारबै, घटाघट मारे, पेट खराब भऽ जेतौ, पेट बुझलक कि खराब भऽ नहि? जेतै। नहि देबा ने तऽ पेट सड़ि जेतौ, ओहिमे से मछली निकलतौ सीधे। तोरा हॉस्पिटल नहि भर्ती भऽ गेला हाँ, तऽ जे कहि आ दे कही तोरे पेट खराब भऽ तोरे जेतौ। होता, हमरा साला की सब होता? जहाँ ने बुझैया माछ अबैया आ कि सबटा हमरा घर पर एहिना मंगला कहै छला, माछ नहि पचत, माछ नहि पचत, हिनका बाप के पैसा नहि छै। अछरिया बासमती चाउर के भात हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी, हाली हाली बनेबै खैबै दुनू प्राणी। बढ़िया से बना लै छै, जाइ छै कल से पानि आनै लए। जा काकी, अखन बनबो नहि कलैया? नहि कनिया, ये बस अहाँके केना बिलाइ नहि सुघानी लागि गेलै जे केना पता चलल जे हमरा अंगना में मछली एलै? हम सब कहै छी अखन तक बनबो नहि केलियै। ई सब चीज पता लागे जाइ छै। हमर छौड़ा, मझिला छौड़ा, हमर बेटा जे देख लेलकै ये बुझाइ काका के आनैत माछ, तऽ हमरा कहलकै, माय गे, हम सुतो रहबौ तऽ हमरा उठा दिहे तो, लेकिन तू माछ आ भात ले। हम रोटी पकैली खुदी के चार पाँच, ओहो, तऽ सब धिया पुता खियेलियै। हम तऽ जानै छलियै जे जखनी बड़का बट्टा लऽ कऽ अयलहुँ तखनी छुलाइ नहि, तऽ हम जानलियै जे बिलाइ नहि बेसी नहि। सुनू, हम बेसी नहि, 3-4 टा पीस माछ के, एते भात जे चाउर गमकौआ चाउर के बनाए तऽ भात दऽ दियौ बस। अच्छा ठिठगर कनिया के बाबा लोकनिया, की सोचलियै हन ये? भोज छै जे बड़का बट्टा लऽ कऽ दौड़ल तऽ पारस आर ले आय मसुआक सना के मछली आलो जे दुनू हाँ, तऽ प्राणी बनबै छी तब खाना। मंगैली। ई देखियौ तऽ 1.5 किलो माछ छै का, 1.5 किलो हमरा अपने दुनू 3 प्राणी 4 के 5 टा नापैया। पीस दैये देबै तऽ कथी घट जात की? अहाँ के लुटी लगैया, आगि लगैया आ तऽ अपना जे भात छै दऽ देबै से। तऽ से के जलपान कमाइ नहि बाजू। से के कहबै ने माछ आनि देला। से के कहबै ने माछ आनि दिअ के तऽ ढिठगर ही मौगी गेल दिदगर से माछ लेला भाग की हम की भागू? हाँ, कहै छै अपने भागा भागा नहि करू, तऽ माछ नहि पचत, कहै छै पेट में कछबी भऽ जायत। तोरे पेट में कछली भऽ जेतौ। कहै छै दुनू अपने प्राणी उपास के ने, करा। पेट में कहै छै जे कछबी भऽ जायत, पेट झड़ी धऽ लेत, हाजा उठत चलि जायत ए टुनकी में। धछिया गे, तोरे भऽ जेतौ तब ने एले हम दौड़ल माछ लेला। इतना मांग की लेलियै, बाप रे बाप, हमरा दुआरी पर एले ने तऽ बारह से मांग पर मारबू। आ तोरा अखनी हम बारहन से मारियो कहै तऽ छै, बड़का तोरा दुआरी माछ पर वाली, जेबो तब माछ तू हमरा पर थूक नहि धऽ देबौ, थू। देख तऽ ढिठगर कनिया के बाबा लग कहै छै अपने उपास पर आ से आला बाइस पर। धछिया मौगी सब केना नजर अथी केलक हन, बाप रे बाप। आबै छियै तऽ बनबऽ लगबै ने, ताहिमे आगि लऽ कऽ झरका लेबै तब बनेबै। रखै छी तऽ झटपट कऽ बना कऽ आ खा लेब दुनू परा, नहि तऽ के मौगी मनसा सबके नजर जाइ छै कल पर से पानि लऽ कऽ आबै। भी भऽ जेतै बुढ़वा के कछ भी की भेलै पचतै कालू? नहि। ओ की पूछै छ भैया, हमरा पता चलल हन कि घंटी काका आनल के मछली, बुझलक? दूगो कहाँ दुनू आनलके हन। ई बात हम कहलियै कि काका एहिमे से दूगो पीस दिह, गाड़ी देलक, किया दियौ, पचतो नहि एना गाड़ी, ओना। हमरो देलक गाड़ी, हमहूँ मंगलियै ने तऽ हमरो देलक हन हन के देख हँ। कि तोरा रुपा नहि हो, तोरा ई नहि हो, तोरा उ नहि हो, दुनिया के हमरा कहलक। हमरा तऽ पित्त बुझी ओकरा पर तते गुस्सा चढ़लो जे हाँ। मत पूछ। अब देखो तोरो गाड़ी देलका। हमरो सुन न, हम कहलियै कि बुढ़वा के कहने छलियै जे भोग नहि होतो आ बुढ़वा के ए भोग गाड़ी होय हमहूँ नहि देले देबै। करे, पचतो नहि, सीधे निकलि जेतौ, बुझलक? सुन न, खेतै तब ने पचतै, पचतै बादमे नहि पचतै। हम तऽ कहै छियै दुनू आदमी प्लान बना आ चल मछली चोरा लै छै ओकरा घरमे से। ई आइडिया हम दिमागे नहि लगेलियै हो। आ दूटा पीस है ने, एकटा तू लऽ लिह, एकटा हम लऽ लेबै। ए आँय? ई कोई कोई सुने नहीं सुनो ना। के सुनते? तो दुनू आदमी मिल के चोराब, लेकिन ई वादा है कि एगो तू लेबा एगो हम लेबै। हाँ, एगो तू लऽ लिह, तखुनते हम दऽ देबो। हमरा गुस्सो चढ़ल है ओकरा पर। हमरा अपने पित्त चढ़ल है, ओकरा कहने छलै कि भोग नहि होय देबो, सही में भोग नहि होय देबै। तऽ अभिये चलबा? चल ना। हैं? देखै छी पहिले झाँकि के जे कोई अंगना घर में तऽ है तऽ नहि की की चल, कोई नहि होतै, घुसि जेबै दुनू आदमी। चल आब। चल तऽ। कहलकै जे हमरे ला काका सुनो सुनो, की बोलम कथी बोलबा, गोर लागै छियनि। कतऽ जाइ छथिन? नहि नहि, कतऽ जायब? हँ, जाइ छी कनि राम प्रसादके दलान पर कनि देर बैसब, गपशप करब, तकरा बाद फेर घर जायब। तोँ कतऽ जाइ छह? हम तऽ हिनके घरे जाइ छियै, तऽ हमरा ई रस्तेमे मिल गेलखिन। हमरा घरे? हँ, हिनके से काम छलै हमरा। की? बुझलखिन? की बाज बाज ने, कत केहन काज छह? काका, हमर बौआ देखने छलनि जे ई माछ लऽ जाइ छलखिन, बुझलखिन? आब एते ओकरा हिकनी लागल छै, की कहै छै जे कहियै बाबाके जे नहि हमरा मतलब अथी देत, एक पीस देत तऽ पिच्छू नहि होइ छै पीछा दिसन सँ, हाँ, हाँ। सेहो देत ना। हमरा की कहियै, मरब मरै छै कि जियै छै, लोकके एतेक मोन लागल है जे ओ मूड़ा जे दऽ दैतथि तऽ हमरा खा लैतियै हम, बुझलखिन? कहियो नहि माछ खाइ पर हमरा मोन होइ छलै, आइ हमरा अच्छा, बड्ड कोनो मोन बात नहि, लागल। एकटा काज करी। बुझलखिन? कहू। सुन ने, बड़का बाटी लऽ लिह। हाँ। हमरा एहिठाम अबिह, हँ, हम खाइत रहबै तऽ आगाँमे बाटी धऽ दिहक। हँ, हम जे खाइ छियै तऽ हमरा तऽ बूढ़ भेलहुँ ने, हँ, तऽ कनि खेलहुँ, कनि फेकलहुँ, कनि अहाँ तऽ ओसभ बाटीमे देने रहबह, हँ, तऽ ओहीसँ एते भऽ जेतह। तऽ बुढ़बा, हम जुठा लेबै कि निराठमे सँ देथिन लऽ कऽ? पगला गेलखिन की? हँ, निराठमे सँ दिहथिन, हम बाटी लऽ कऽ एबन, बुझलखिन? मुड़ा हमरा दऽ दिहथि। हाँ, हाँ। आओर अपने खा और लिहथिन। और हम अपने खेबै। हँ, एकटा आँय? पीस हमरा बौआ लए दऽ दिहथि खाली, बुझलखिन? पुरैनके पात जनै छहक? के? हँ, आँय? जानै छियै, कहू ने। हँ, ओहिसँ मुँह पोछि लिअ, नहि तऽ मखानके पात भेटत, ताहिसँ मुँह पोछि कऽ बुढ़बा, एहिमे आ काँट तब रहै अइहऽ। है, मखाना पातामे काँट रहै छै ओहि पातमे, तऽ ओहिमे पूरा हमरा दाँत एकटा छिला चीज जेतै, बताबऽ, आँय? ई सब आदत कहिया छोड़बा तू? जा, आँय? एहिमे आदत के की भेलै? आँय? काका, हिनका से बूढ़ बुजुर्ग नहि, नहि, ई छलखिन आ सब- माछ आनलखिन आ मांगि लेलियनि तऽ की भऽ गेलै से मांगि पहिले कहू लेलियै। तऽ, हे, आदत भऽ हमरे गेलै? से मांगै छह, हमरे से मांगै तऽ छह? ककरा से आँय? मांगै छियै? पूरा गाँव में ई बात के चर्चा छह। हाँ, ककरो पूरा ओहिठाम गाँवमे अगर चर्चा मिठाई छै। आबै तब, दही आबै तब, रसगुल्ला मिठाई हम आबै खेबो तब, नहि करै आँय, छियै, कतौ से माछ खाइ सनेस छियै। आबै तब, आँय? आँय, कनि सनेस हमरो आबै देथिन, तब। बच्चा मंगलकै या। आ, बच्चा खाय के मन मंगलकै रहै छै हन। अपना बच्चा धिया-पुता के मंगलकै। कतऽ मन कतऽ जाइ छै? आ बाल औकात गोपाल छेबे मंगलकै नहि तऽ करै ने, जुलुम माछ कीन आ कऽ सुनऽ खेता। सुनऽ, हमरा नहि दिहथि, हमरा बेटे लए एक पीस दऽ दिहथिन, बुझलखिन? आ मंगला सेहो कहै हमरे छलै है, हन। हमरे ला जन्मेने छहक बेटा के? हे, फेर है, मुँह से भरि हमरे ला जन्मेने छहक? छियनि बुढ़ारी में घिढारी करथिन, बुढ़ारी हैं? ला घिढारी। हमरे ला देखै जन्मेने नहि छह? छथि। हैं? देखै नहि, कथी हर देखै चारिे छियै? दिन पर हैं? माछ खाइ छियै, नहि, मांस खाइ छियै, तऽ हे, हमरा ला मुर्गा जन्मेने खाइ छै, छियै, मुर्गा हैं? खाइ छियै। आ तोरा बहिनके आ तोरा खाइ अहिना छियै, मांगि मांगि के हमरा गुजर जन्मेने चलै छै। छह। हमरा जुबान खींच लेबो अखन से कहि देलियौ। ए तऽ मंगला कहै छलै हन जे बुढ़वा कहलकै हन नहि देबै लऽ कऽ, एहन ही हुराठिए देबै लाठी। जकरा हुराठि देबै, अहूँ के हुराठि देबै बढ़िआँ। जहाँ न देखत कोनो चीज हमरा दिया, हमरा दिया। सतबारना से झाटि कऽ विदा कऽ देबै। पकटेबे आबै। मोचरुआ लकवा वाला कहाँ करे तऽ टोटी बारै तन। खाली कोई देखो नहीं, बुझली? बजै छ तऽ सुन। बजबै नहि, देखो कोई हो तऽ नहीं घर में। बाप रे, तोहर कते टी शर्ट गन्हाई हो रे, नहाय नहि छी? नहि कोई, नहि कोई। चल, छिपा छोड़, छिपा छोड़, छिपा छोड़, छिपा छोड़। चल, दुनू गोटा ओनहिए बैठ ले। हम लेबै। ई बड़का वाला हमरा दऽ दिया, छोटका तू लऽ लिहा। बड़का हम, छोटका तू। बड़का हम, छोटका तू ली है। आ चल, तू ले। हाँ, चल, निकल निकल निकल। ए जे साल माछ नहि लेलहुँ आ कि सबटा के नजर लागल छै। हाँ, काका हमरा दिह, बाबा हमरा दिह। हाँ, हिनका हिनके ला माछ अनलियै। एक तऽ हमर दुलरी कनिया कते दिनसँ कहै छलै हे, ई माछ नहि खाइ छलै तकरा। हाँ। हाँ, हैया पानि यै। लागल रही आय। ओ नहि अछि, की दन्ता नाम छै ये? अरे, गोरकी मौगी नहि अछि, सबके अङ्गना अङ्गना बौआयल फिरैया? धौर, ओनाही आब मौगी आ मनसा सब कहै छै, हमरो आयल रहै। रहै उ नहि यौ क्या? उ अथी रामपुर वाली हाँ। से आयल रहे हमरो जे मांगे ले कि हाँ, हाँ। एते गो बट्टा लऽ कऽ जे चुगली मुगली नहीं है ओहो अहाँके आयल रहे ये कहै छलै हे जे हमर बच्चा देख लेलक है तऽ तू पीछ देब कहै छै कि मुँह से आ मुँह रे मुँह आ तीन ओतबे कान नहि ओनाही ओहो मौगी सुन आयल गई, रहै। आ मूड़ा ओकरा लग दियौ मूड़ा मगै जे छलै दाय के दाय एगो बात उएह आयल है रामपुर वाली उ की कहै छलै जे हमरा चारिटा पीस आ एते जल देतै एते टाके बट्टा लऽ के आयल रहे हम आइ रोटी हमरा एकटा चीज आइ कह भात आ माछ दिअ हम अपना कनिया ला माछ मंगेलियै आइ ओहिमे लड़ाई झगड़ा कऽ कऽ हमरा हटिया पर भऽ गेल छोड़ू आब हमरा जल्दी जल्दी बनबऽ दिअ अहाँ। बनेलियै ना नहि पानि आनै लए गेल रहियै आब झट जेना तुरंत काटै छियै आ ये तुरंत हमरा तऽ लोक सब तऽ झगड़े मसाला- करैत करैत भूख लागि गेलै भऽ गेलै मसाला जल्दी जल्दी बनाउ जल्दी बनाउ आँय? जारनि तारनि अथी कऽ दिअ यौ आइ एहि चूल्हा पर बनेबै आब ना तोर भाग देखियौ ने की भेलै की भेल एतऽ मछली हम रहि कऽ गेलियै तऽ अहाँ अहाँ तऽ एतै छलियै एलियै रहए पहिले मछली की भेलै माछ हाँ एही थारी में माछ रख देलियै आ हम गेलियै पानि आनै लए कल पर है हम किया नहि गेलहुँ माछ हम तऽ माछ दऽ कम कहलहुँ ने अहाँ बना तना कऽ राखू नहीं हम है, बुझि गेलहुँ अहाँ मजाक करै छै मजाक ए में अहाँ भगवान, रखि लेलियै ये मजाक नहि करै छी हम आँय। हम मजाक नहि करै छी अहाँ शपथ खा कऽ कहै छी हम नहि माछ अथी केलहुँ हँ यानी हम मजाक नहि करै छी कतऽ रखने छलियै एतै रखि देलियै मछली दुनू अहिना आ हम गेलियै आनै लए आब हम कोन उपाय करबै यौ के लऽ गेलै मछली बाप रे की भऽ गेलै, बा। की बिलाइ खा गेलै शौक में सखारी भऽ गेलै हे भगवान आब हम आ ये कोन एहिठाम राखि कऽ किया गेलियै घरमे नहि राखल भेल एतऽ रखल गेलै एतै ने बनेबै आ पानि आनै लए गेलियै देखै नहि छियै पानि आनै लए गेलियै पानि देखै नहि छियै पानि आनै लए गेलियै कल पर ता खो ना खो घंटा खो माछ नहि आनि देने छलियौ तऽ एक सए घिने लए आँय रुसि रहल छलै हँ अखन तऽ भूखले छी धोछिया मौगी सब नजरिया देलकै की भऽ गेलै माछ के से नहि जाइत की कोइ लऽ गेलै यौ है, बिलाइ केना के लऽ जेतै ओते माछ आइ 1.5 किलो माछ उठतै बिलाइसँ लगा देला ने हमरा पेट में आगि लगा देला ना हमरा बुझाइ पड़ै वएह धोछिया मौगी जा रहै बट्टा लऽ कऽ एतै कतौ नुकायल हेतै वएह मौगी साइड उठा कऽ हम जाइ छियै झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि देबै आइ लिया बाप रे बा बुड़ि गेलै हमर 300 रुपैआ गई मौगिया आइ जे माछ नहि भेटलौ आइ माछ नहि भेटलौ तऽ देखियै आइ आइ तोरे हम माछ जकाँ कुटी कुटी कटबो है।